बता दी जे प्रशासन के काम छै जनता के सेवा करनाइ, मगर प्रशासन कहिया तक एकटा एक राजा के या फिर कोनो नेता के या कोनो पैसा वाला के पाँव दबाबैत रहतै और पैसा वाला के बदौलत चुप रहतै। बता दी जे आइ दिन हमरा अहाँ सबके बीच घटना देखऽ के मिलैत हैत, कतौ जमीनी विवाद तऽ कतौ मारिपीट तऽ कतौ हत्या तऽ कतौ लूटपाट, चोरी, डकैती, रेप के मामला आइ दिन मधुबनी जिलामे हमरा अहाँ सबके बीच देखऽ के मिलैया। वएह तरहके घटना आइ फेरसँ हम चचराहा गाँवमे देखाबऽके लेल एलहुँ हेँ, अहाँ सबके बताबऽके लेल एलहुँ हेँ जे प्रशासनके एतेक बड़का लापरवाही जे कखनो एकटा परिवारके जान जा सकै छै। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। अभी हम उपस्थित छी मधुबनी जिलाके बासोपट्टी प्रखंड अंतर्गत चचराहा गाँवमे। आइसँ किछु दिन पहिलहो अहाँके चचराहा गाँवमे देखेने रहौं जे जमीनी विवादमे दू पक्षके बीच खूब जमिकऽ मारिपीट होइ छै, जाहिमे एक पक्षके 4टा आदमी घायल भऽ जाइ छै। तहनो प्रशासनके एतेक बड़का ओहिमे लापरवाही बरतल गेलै जे अहाँ सब भलीभांति जानै छी। फेर आइ हम चचराहा गाँवमे ओहने घटनाके देखाबऽ लेल एलहुँ हेँ जे एकटा पड़ोसीके द्वारा दोसर पड़ोसीके जमिकऽ मारिपीट करल जाइ छै, मारल जाइ छै। हाफ मर्डरके केस बनतै एहन तरहके मारिपीट होइ छै, सर फाड़ि देल गेल छै आओर बहुत सारा टाका पड़ल छै। मगर प्रशासनके 22 तारीखके आवेदन देल गेलै, आइ 27 तारीख है, आवेदनके 5 दिन बावजूद, आवेदन देलाके 5 दिन बीत गेलै, मगर अभी तक प्रशासन घटना स्थल पर नहि एलखिन हेँ, नहि FIR दर्ज केलखिन हेँ। बासोपट्टी थानाके एतेक बड़का लापरवाही आइ दिन अपना सबके मधुबनी जिलामे हर क्षेत्रमे देखैत हेबै प्रशासनके लापरवाही देखल जाइ छै, जाहि वजहसँ जेकर कारणसँ अपराधीके मन बढ़ै छै, अपराधीके मनोबल बढ़ै छै। कहिया तक मधुबनीके प्रशासन अपराधीके मन बढ़ेतै, मनोबल बढ़ेतै? कहिया तक पैसावलाके ई जनता सबके नहि सुनतै, पैसावलाके प्रशासन सुनैत रहतै, पैसावलाके देखैत रहतै, पैसावलाके इशारा पर नाचैत रहतै प्रशासन? सबसँ बड़का सवाल हमरा सबके बीच ई आबैए जे प्रशासन किया नहि एकटा गरीबके सुनै छै, किया नहि एकटा गरीबके बातके सुनै छै, किया नहि FIR दर्ज केलकै 5 दिन भेला बाद, किया नहि अभी तक घटना स्थल पर एलैए। आउ विशेष बातचीत हिनका सबसँ करै छी आओर जानकारी लै छी जे की घटना भेल रहै आओर की सब बात भेल रहै जे एतेक बड़का विवाद भेलै। अहाँ अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हाँ, हमर नाम भेल रूबी देवी, हमर घर भेल चचराहा, वार्ड नंबर 15, थाना कोन? थाना बासोपट्टी भेल। की घटना भेल रहै जे अहाँ सबके ऊपर एतेक बड़का हमला केलक? ई भेल, हमर छोटा वाला लड़का चेतक सिंह के चचेरी साली से शादी कऽ लेलक 1 साल पहिले। भाई के शादी केने रहथिन? हाँ, भगबै में निधि सिंह के हाथ रहे और राहुल सिंह के हाथ रहे, दुनू भगा कऽ हमरा लड़का साथे शादी करवा देलक। ई सब केस दर्ज करवा देलक फुलपरास थाना सब। लड़की 164 के बयान दऽ देलक कोर्ट में। जज साहब लिख देलखिन से लड़की जहाँ जाना चाहती है वहाँ जाए। लड़की ने कहलक हम ससुराल जायब। उस अरविंदर सिंह इस पर कुछ आरोप लगा कर लड़की के बाल गृह में रखवा देलक। लड़की के बाल गृह में नाबालिग रहे की? हाँ, 6 महीना नाबालिग रहे, लेकिन 18 साल 3 महीना पुरि गेल तऽ 164 के लड़की बयान देलक कोर्ट में जाकऽ। फेर ई 10 दिन जे भऽ गेल तऽ हम गेली तऽ 10 दिन से कहलक से 10 दिन के बाद अहाँके से पुतोहके अहाँ ससुरा जायत। 9 दिन ई की केलक, अरविंदर सिंह और पिंकी देवी दुनू जाकऽ बाल गृह से लड़की के लऽ गेल। अच्छा, लड़की के गार्जियन अपन लड़की के लऽ गेल। लड़की के लऽ गेल, जैसे कि बाल गृह में फोटो भी है, कोर्ट में भी फोटो है। जखन लऽ गेल तखन। आब ई बातके शान्ति भऽ गेल। हमसब अपना जमानत करा कऽ घर पकड़लहुँ हँ। घर से 1.5 महीना से घर पर छी। 1 महीना से राहुल सिंह, चेतक सिंह के साला रोहित सिंह अप डाउन करै छला। हमरा आरके एहिसँ कोइ मतलब नहि, चल भाई बहिन है एकर, आबि रहल है जा रहल है, हमरा आरके नहि कुछ कहै छल, हमसब नहि कुछ कहलहुँ हिनका। 22 तारीखके 8:30 बजे दिनमे हम अपना मायके जाइत रही दुनू मियाँ बीबी। 21 तारीख के राति में चेतक सिंह और रोहित सिंह दुनू पक्का पर बैठ कर राम जानकी के मंदिर के पास बैठ कर दुनू गुरमिंटी केलक, सब सुबह एकरा जान से मारि देब। जब 8:30 बजे हम दुनू पति पत्नी जा रहल छलियै अपना 22 तारीख के। 22 तारीख के, तऽ चेतक सिंह यहाँ पर कुर्सी यहाँ पर खड़ा भेल आ रोहित सिंह यहाँ पर कुर्सी लगा कर बैठल आ चित्रोहन सिंह यहाँ पर बैठल, निधि देवी यहाँ पर खड़ा, सब यहाँ पर। जब हम एक डेग आगाँ गेलहुँ तऽ ई पूछे है अहाँके लड़का कहाँ है? हम कहलियै लड़का हमर नौकरी करे है। तऽ लड़की कहाँ है? हम कहलियै लड़की अहाँ लऽ गेलियै, अहाँ जानू, हमरा की मतलब। बालिकागिरी से अपना घर लऽ गेलखिन, ओहिके बाद लड़की कतौ गायब भऽ गेलै। फेर भागि गेलै। भागि गेलै कि की भेलै हमरा आरके कोइ पता नहि है। तऽ हम कहलियै अहाँ लऽ गेलियै, अहाँ जानबै। एहि पर लोहेके रॉडसँ हमरा पतिके हमला कऽ देलक, एतऽ खूने खून भऽ गेल। जब भागऽ लागल तऽ हम एकरा पकड़ली तऽ बाइक हम छीन लेली। जब एकरा मतलब एकर निधि बहिन जे है से बारिये बारिये एकरा भगा देलक। तऽ बार बार ई धमकी दऽ रहल है हमरा से हम मारि देबै, जतेक प्रशासनके आगाँ जायत ततेक हम हमला करबै। मतलब ओहि दिन जहन अहाँ सब पर हमला भेल तऽ फेर अस्पताल गेल हेबै? प्रशासन के, प्रशासन के? प्रशासन के हम फोन केल, 112 पर फोन केलिए तऽ नहि आयल, ई हॉस्पिटल पहुँचल। फेर एतऽसँ हम अपना आदमीके देखा, पतिके देखा उखा कऽ हम थाना गेली, एतऽ हम कागज उगज देली, लेकिन प्रशासन अभी तक नहि आयल हमरा लग। मतलब 22 तारीख के घटना भेलै, आइ 27 तारीख से अभी तक एक बेर अभी तक प्रशासन नहि आयल हमरा आवेदन लग। देलियै? आवेदन लिख कऽ हम देलियनि। एफ I आरो दर्ज नहि केलकै? नहि, किछु नहि केलक। प्रशासन हाथ पर हाथ धऽ कऽ बैठल अछि, किछु नहि कर रहल। हमरा बार बार ई सब धमकी दऽ रहल अछि, सब जानसँ मारि देबो, जानसँ मारि देबो, रोज दिन वही कहानी। अरविन्दर सिंह कहि रहल है हम 14 साल जेल काटि कऽ आयल छी, हम जानसँ मारि देब। देख सकै छी जे प्रशासन के एतेक बड़का लापरवाही। एक बेर घटना के हम अपना स्तरसँ बता दी जे एक साल पहिले हिनकर छोटका लड़का, जिनकर नाम मुरारी सिंह छै, ओ अपन पितियौत भायके सालीके साथ भागिके शादी केलखिन। ओहिके बाद लड़कीके तरफसँ कोर्टमे केस दर्ज करवायल गेलै। केसमे, केसके बाद दुनू बरामद भेलै, थानाके द्वारा बरामद कऽ कऽ कोर्टमे पेश कयल गेलै। 164के बयानमे लड़की कहलकै जे हम लड़काके पक्षमे रहब, मुरारी सिंह साथे रहब, मगर नाबालिग होबऽके कारण ओकरा बालिका गृहमे भेज देल गेलै। बालिका गृहमे 10 दिनके समय देल गेलै, जाहिमे नवम दिनमे लड़की पक्षसँ लड़कीके जे परिवार छै ओ जाकऽ बालिका गृहसँ लड़कीके अपना घरपर आनि लै छै। ओहिके बाद लड़की फेर घरसँ या तऽ भागि जाइ छै, या फेर लापता भऽ जाइ छै, या फिर कोनो तरहके घटना होइ छै जे लड़की घरपर नहि रहै छै। ओहिके एक साल बाद 22 तारीखके हिनका सबके पूछल जाइ छै जे ओ लड़की, अहाँके बेटा कतऽ अइ? ओहिके बाद हिनकासँ पूछल जाइ छै जे हमर बेटी कतऽ अइ, लड़की कतऽ छै से बताउ। तऽ हिनका सबके ई हमरो सबके मोनमे, अहूँ सबके मोनमे एकटा सवाल आबैत हैत जे अगर लड़की भागलै तऽ अहाँ अपना स्तरसँ लऽ गेलियै कोर्ट, जब जवाब दऽ देलकै जे लड़का साथे लड़की रहतै, तऽ अहाँ अपना स्तरसँ लऽ गेलियै लड़कीके अपना घरपर। तब अहाँके अगर लड़की खो गेलै तऽ अहाँ सबसँ पहिले, अहाँके एकटा अन्दर एकटा इंसानियत होबाक चाही जे एफ I R दर्ज करू जे हमर बेटी लापता अइ, गायब भऽ गेलै। मगर ओ कऽ कऽ नहि हिनका सबसँ पूछै छै। ई सब अगर कहै छथिन जे हमरा नहि पता, हमरा किछु नहि अइ, तऽ हिनका सबके ऊपर जानलेवा हमला कयल जाइ छै। आउ, विशेष बातचीत करै छै। प्रशासन लग अहाँ सब गेल हेबै तऽ प्रशासन तऽ किछु तऽ आश्वासन देने हैत? प्रशासन कहलक हम देखै छी, हम आयब अथीमे, इंक्वायरीमे, लेकिन प्रशासन अभी तक नहि आयल। प्रशासन हाथ पर हाथ धऽ कऽ बैठल अछि, कोइ मतलब अता पता नहि अछि प्रशासन। घटनाके 5 दिन भऽ गेल, 22 तारीखके घटना छै। अहाँके बगलमे विजुअलके माध्यमसँ देखैत हेबै जे हिनका ऊपर एतेक जो मतलब रॉडसँ हमला कयल गेल छै जे पूरा कपार फाटि गेल रहै, 12टा टाका पड़ल छै सरमे, जे विजुअलके माध्यमसँ अहाँ सब देख रहल छियै जे खूनसँ पूरा लथपथ छथिन पूरा शरीर। मगर प्रशासनके एतबो दायित्व नहि बनलै जे आबिकऽ घटनास्थल पर एक बेर देख लियै। कहिया तक अपराधीके मनोबल बढ़ाबैत रहतै? बाहुबलीके मनोबल प्रशासन बढ़ाबैत रहतै? ई प्रशासनके वजहसँ आइ दिन किछु ने किछु घटना हमरा सबके बीच, अहाँ सबके बीच देखऽके मिलैए। मगर प्रशासन जनताके एकटा नौकर छै, जनताके सेवक छै, जनताके सुरक्षाके लेल प्रशासन बनायल गेलै, जे प्रशासन ओ अपन काम, अपन जे कार्य छै ओ भूलै छै। कहीं ने कहीं प्रशासनके लापरवाहीके वजहसँ एतेक बड़का घटनाके अंजाम देल गेलै। आइ दिन देखैत हेबै मधुबनी जिलामे रेपके मामला होइ, चोरीके मामला होइ, डकैतीके मामला होइ, दारू माफियाके मामला होइ, प्रॉपर्टी डीलरके मामला होइ, जमीनी विवादके मामला होइ, हमरा सबके बीच देखऽके मिलैए, मगर प्रशासन चुप्पी साधि कऽ बैसल रहै छै। हम बासोपट्टी थानाके एहिसँ पहिलो बेर आग्रह केने रहौँ, हम मधुबनी एस पी सँ आग्रह करब जे अहाँ ई घटनाके अपना स्तरसँ जाँच करियौ। ई आइ नहि तऽ काल्हि फेर ई घटना बड़का रूप लऽ लेतै कि कहियो मर्डर भऽ जेतै, तहन अहाँ एबै देखऽ लेल? एक ई परिवारके किछु हेतै, ओकर जिम्मेदारी के लेतै? 5 दिन भऽ गेलै आवेदन देला, अभी तक एफ I R नहि भेलैए। तऽ आब अहाँ सब की सोचै छियै, की करबै आगाँ? अभी तक हमसब आगे बढ़बै, पर जेबै, एस पी पास जेबै, डी एस पी के लग जेबै, हुनकासँ गुहार लगेबै, हमरा न्याय चाहिए। एहिसँ पहिलो अहाँ सबके मारि पीट या झगड़ा? नहि नहि, कभी नहि, कभी नहि, लेकिन एहि 22 तारीखसँ अभी तक धमकी पर धमकी, धमकी पर धमकी मिल रहल अछि हमरा। अहाँ अपन परिचय दऽ देबै? नरेंद्र सिंह। चचराहे गाँव? चचराहा गाँव। थाना कोन? थाना बासोपट्टी। की घटना भेल हमरा ओहि दिनके घटना बताउ, अहाँ सब जे घरसँ निकलियै ओहिके बाद की भेल? देखियौ, हमरा ससुरके बहुत जो तबियत खराब भऽ गेलै तऽ ई कन्ना रोहर शुरू कऽ देलकै, बहुत औरतें जुटि गई। तऽ हम जे जब कहलकै अहाँ सब जाउ, देखियौ, जब मरि गेल के रोला धोलासँ हैत नहि किछु। ताला उला मारि कऽ झोलामे एक एक टो कपड़ा, एक एक सेट कपड़ा राखि कऽ हम एतऽ अबिते छी, एहि जे अबिते छी, ई तऽ आगे बढ़ि गेलै, हम एहि जे हमरा, हम पीछे रहियै। तऽ हमरा कहैए, आपका लड़का कहाँ है? हम कही नौकरी कर रहा है। के कहलक? रोहित सिंह, ई चेतक के सार। यही एहि जगह रहै खड़ा। हम एहि जे हमहूँ खड़ा, एहि जे ओहो खड़ा। पूछैए तऽ हम तऽ लड़की हमरा दिअ। हम लड़की कतऽसँ दिअ? लड़की अहाँ सब लग गेलियै, अहाँ सब जानू, हम कतऽसँ अहाँके लड़की आब दिअ? हम लऽ गेलै तऽ लड़की दैए देली, केला लैए गेली अहाँ। आब कोन कोन लड़की अहाँसँ खोजै छी? ई कहि कऽ हम आगे बढ़ली, आगे बढ़ली तऽ पीछेसँ दे तनादन अहाँ पर हमला कऽ देलक? हमला कऽ देलक। की से हमला केने रहै? लोहाके रडसँ। आब एहि जे हम खड़ा भऽ कऽ तऽ ओते हालतमे भी झुलफी तऽ ओकर हम पकड़लियै, भागऽ सोचलियै कि भागऽ नहि दियै, दुनू बाप बेटा मिल कऽ हमरा हाथ छोड़वा देलक। ओकरा चेतक सिंह आ चित्रमोहन सिंह हमरा पकड़ि कऽ हाथ छोड़वा देलक। जब हाथ छोड़बेलक तऽ एगो प्रकाश यऽ हमरा एहिजे, तऽ हम 112 पर हम फोन करियै, उठेबे नहि करै, तऽ हम कहलियै प्रकाशके कहै छियै उठेतै। हम चलि गेलियै प्रकाश लग कहै लए कि 112 पर फोन करही कि मतलब फोन करै छलियै 112 के तऽ रिसीव नहि? कुछ रिसीव नहि, हॉस्पिटल कुछ रिसीव 2 घंटा के बाद। ओकर बाद जे हम गेली प्रकाश लग, प्रकाश लग ई लेकिन रहि गेल रही जे, तऽ ई चेतक सिंह की केलक, अपना सारके लऽ जा मोटरसाइकिलसँ भगाबऽ लागल, भगबैत रहै, ताले घेर लेलकै ओतऽ। हम छी अभी प्रकाशे लग, घेर कऽ मोटरसाइकिल तऽ घेर लेलकै। तकर बाद की केलकै, ओकरा फेर छौड़ाके आनि कऽ जे से बारिए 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 भागा देलक। अहाँ सब बाइक पकड़ि लेलियै? हाँ, बाइक पकड़ि लेलियै। बाइक हम थानामे दऽ देने छियै। बाइक थानामे जमा कऽ देने छियै। थाना पर की आश्वासन मिलल अहाँ सबके? थाना पर देखियौ आश्वासन कखनी हमरा कम भऽ गेल। हमरा से आवेदन मांगल गेल, आवेदन जब मांगल गेल तऽ आवेदन लऽ कऽ जब हम एलियै तऽ बड़ा दरोगा साहब हमरा से की कहै छथिन, आप लोग तो मारे ही नहीं तो कैसे दरभंगा में एडमिट है अभी, तब अब तब उसका जान जा रहा है। हम कहलिए सर जिसको 4 4 5 5 सरिया लगा हो वो इंसान कैसे दूसरे को मार देगा? मतलब थाना के बड़ा बाबू अहाँके ई सवाल ई सवाल हमरा से केलक। तखन हम बुझि गेली जे दाल में काला है, क्लियर कट बात निकलि गेल। फिर भी आवेदन देलियनि, ई हॉस्पिटल वाला कागज देलियनि, रिसीव केला ओ। तो हम कहलिए सर हम कब आवें, तो हम आपको फोन करेंगे। अब तो अभी तक फोने हुई है। अच्छा ओकर बाद फिर इनका समझी समझो सब अरविंदर सिंह आ चेतक रोहित सिंह वहाँ से गाली गुप्ता जे से गाली डोम डोम, हाँ फोन कऽ डोम चमार वाला गाली दिया लागल। हाँ अभी तो उस दिन तो मार ही देते लेकिन बच गया ना, लेकिन इस बार नहीं बचेगा। अरविंदर सिंह तुरंत हम फोन के लिए थाना कि देखिए ऐसी ऐसी बात हो रही है, तो आप लोगों को क्या विचार है कि मरिए जाएंगे तब आइएगा? तो हम आज आ रहे हैं, परसों के घटना है, हम आ रहे हैं। नहीं यार परसों नहीं आयल नहीं। ओकर बाद 112 आयल, कुछ घटना रही घटल रही 112 वाला, 112 वाला आयल तो हम ओतो पहुँच ली, उनको से हम ई बात बतेली कि ऐसे ऐसी बात हो रहा है, आप लोग कोई रिस्क नहीं। तो वो की कहला आप थाना क्या नहीं जा रहे हैं, वो भी वही बात। देख सकै छियै जे थानाके एतेक बड़का लापरवाही जे एकटा परिवार कखनो बिछड़ि सकै छै, एकटा बेटा अपन माँ बापसँ कखनो बिछड़ि सकै छै, एकटा परिवार, एकटा पत्नी अपन पतिसँ, एकटा पति अपन पत्नीसँ बिछड़ि सकै छै, मगर थानाके कोनो मतलब नहि छै। थाना कहिया तक भ्रष्टाचारमे लिप्त रहतै यौ? अहूँ सब कनि निर्णय करियौ। अहाँ सब अपन विचार कमेंटमे जरूर बतायब जे बासोपट्टी थाना कतेक सही कऽ रहल छै कि चचराहा गाँवमे आइ दिन कोनो ने कोनो तरहके विवाद हमरा सबके बीच देखऽके मिलैए जे अहाँ सबके हम देखाबैत रहै छी, मगर बासोपट्टी थाना के भ्रष्टाचारी कहिया तक हमरा सबके बीच अहाँ सबके बीच आबैत रहतै? ई कहीं ना कहीं बहुत बड़का सवाल आबै छै जे बाहुबली के कहीं ना कहीं दायित्व बाहुबली के बना रहल छै, बाहुबली के मनोबल बढ़ा रहल छै बासोपट्टी थाना। वीडियो के अहाँ से ज़्यादा से ज़्यादा शेयर करब ताकि मधुबनी के जे डीएम छथिन, एसपी छथिन, जे डीआईजी छथिन, दरभंगा में बैसल छथिन, हुनको तक ई वीडियो जाय, ओ वीडियो के अपना स्तर से संज्ञान में ले और अपना स्तर से जाँच करे और जे एहन तरह के अपराधी मनोबल के व्यक्ति है ओकरा सख्त से सख्त कार्रवाई मिले। तब तक के लेल अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज़। हम ऋतिक झा, धन्यवाद।